हम अहाँके अपन चैनल पर अंधेरठारी फूड टूर लऽ के आबि रहल छी। भाई अपन परिचय देबै। जी, रोशन कुमार है। पानीपुरी सेंटर बस स्टैंड से। हम अहाँके अपन चैनल पर अंधेरठारी फूड टूर लऽ के आबि रहल छी, जाहिमे अहाँके सबटा चीज देखायब। अहाँके अंधेरामे कतऽ की की सब छै खायवला, से सब पूरा ओकर कवर करब। अहाँके पते हैत अंधेरा कते पैघ छै, तऽ अहाँके एकटा पार्टमे तऽ नहि भऽ सकत। ई अहाँके ओकर पहिल पार्ट अइ। दोसर बढ़िआँसँ प्यार दियौ तऽ हम जल्दिए ओ दोसर पार्ट लऽ के आयब। चलू आब अहाँके चलै छी। आब अंधेरठारीमे नाश्ताके दोकान छै, ओतऽ हरिराम स्वीट्स पर आबि गेल छी। जे एखन तऽ 7:30 होइए, जतेक भी दोकानके कैप्चर हम कऽ सकै छी करब। आ चलू आब अहाँके नाश्ता करै छी, केहन रहैए चलू बतबै छी। आब चलू अन्दर चलै छी, नाश्ता करै छी। समोसा आबि रहल है, ओ देखबै छी अहाँके कते बढ़िआँ रहैए। हमरा सबके 3 गोटे औरो छथि। समोसा आबि गेलै, देख सकै छियै समोसा आबि गेलै अहाँके। ई समोसा संगे अहाँके चटनी अइ आओर प्याज अइ। देखै छी भाजी लऽ के एलथि हेँ। समोसाके तोड़ै छी, आब टेस्ट करै छी समोसाके। आब टेस्ट करै छी समोसाके केहन है। गजब है। में चटनी प्याजो है। हाँ, प्याज है। चटनी की है वहाँ से कमेंट में जरूर बताओ, चटनी कथी के बनल है। सिंघाड़ा में अहाँके खास्ता देखै छियै, खास्ता एकदम है, खास्ता एकदम आलू सब देखै छियै एकदम पूरा भुजल है बढ़िआँ से। ठंडा भऽ गेलैया एखन तऽ हमसब ठंडा के समय छै तऽ जल्दिए समोसा ठंडा भऽ जाइ छै। तैयो छै गरम, ओते तऽ गरम नहि छै लेकिन तैयो छै गरम। देखै छियै जे बिल पे करथिन हुनके तरफ से रहतै आइ पार्टी। कऽ लेलहुँ, आब पूछै छियनि हम अपन मित्र सबसँ केहन लगलै हुनका सबके। की यौ केहन लागल? महा शानदार, जबरदस्त, बड्ड नीक। अहाँके केहन लागल? बहुत नीक छलै। तोड़ि के देखबियौन तऽ। कते बढ़िया लालमोहन है। खोआ एकदम। केहन लागल? चलू आब किछु भाईजी से बात करै छी। भाईजी अपन परिचय देबै। जी, रोशन कुमार है। अहाँके दोकान पर कते तरहके मिठाइ भेटै छै? बहुत तरहके मिलै छै, जेनाकि रसमलाई छै, रसगुल्ला छै, लालमोहन छै। छेनाके सब आइटम मिल जेतै? बहुत रंगके आइटम छै, पनीर छै, बहुत रंग। बर्थडे पर केक के ऑर्डर? हँ, केको मिलत अहाँके, बटर क्रीम, रिच क्रीम, जे लिअ अहाँ केक फरमाइश। एक बार केक सबके कनि रेट बता दियौ। देख, सब रंग छै। 1 पौंडके 250 रुपया लगत, चॉकलेटमे 300 छै, रिच क्रीममे मतलब सब 300 रुपया, 400 रुपया, सब रंगके रेंजमे छै, जे लेबै तेहन। हँ, फिक्स रेट छै कि किछु कमो होइ छै? भऽ जाइ छै, 10-20 लेबै तऽ कम भऽ जाइ छै। आइ काल्हि कस्टमर जाले कम नहि करबै ताले नहि लै छै। हँ, ई बात तऽ सही कहलियै। से बात, किछु कम करऽ पड़ै। कते दिन पहिले से दोकान है? दोकान भऽ गेलै बहुत दिन, कम से कम हँ 20, हँ 15-16 साल भऽ गेलै। हँ। कए बजे ओ दोकान खोलि दै छियै? सवेरे खुलि जाइ छै, 6-7 बजे तक सवेरे। आ कए बजे तक सेवा दै छियै? सेवा अभी ठंडा समयमे 8 बजे तक, बहुत से बहुत ठंडा समयमे 8 बजे तक, गर्मीमे 9 बजे तक, हँ 9, 9:30। चलू भाई, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। एखन हमसब ओतऽ नाश्ता कऽ लेलहुँ समोसा, ओकर बाद अहाँके गुपचुप खाइ लए रुकलहुँ हेँ, पानीपूरी। चलू आब देखै छी, टेस्ट करै छी। एते रुकलहुँ हेँ किशन पानीपूरी सेंटर बस स्टैंड से, बस स्टैंड से शाम बस स्टेशन से अहाँ जेबै रेलवे स्टेशन रास्तामे, ओतऽ अहाँके छै कनि बस स्टैंड से हल्का आगू, ओतऽ रुकलहुँ। एखन लै छी आब प्लेट, टेस्ट करै छी। केहन छै चिरसियो? बहुत बढ़िया है। कनि किशन पानीपुरी सेंटर, शादी पार्टी में ऑर्डर लिया जाता है। इनका नाम छै किशन भाईजी बाबू है। सबसे बढ़िया देखियौ, सबसे बढ़िया अहाँके बैनरे पर इनकर अहाँके स्कैनर छनि क्यू आर कोड के। कोनो झंझट नहि छै, कोनो कोनो दिक्कत नहि छै। आब किछु भाईजी से बात करै छी, किछु भाईजी से बात करै, चलू। आब यहाँके पूरी सबसे पहिले अहाँ अपन परिचय देबै पहिले। स्टेशन कुशवाहा, यूपी। अच्छा, यूपी। आ यूपी से आयल छियै? ओ यूपी। भैया, भैया यूपी से आयल छथिन। आप यहीं पे लगाते हैं ठेला? यस। कितने दिन से लगा रहे हैं? हो गया 4-5 महीना। 4-5 महीने से। शादी ब्याह में लेते हैं? मतलब शादी ना ऑर्डर। ऑर्डर लेते हैं शादी से? कितने, क्या समय लेते हैं? यूपी से आयल छथिन भाईजी। आ ई मैथिली तऽ ओते नहि बुझै छथिन, तैयो आब अहाँके धीरे धीरे रहै छथिन तऽ भाईजी बुझै छथिन। आब कनि कनि हल्का हल्का मैथिलियो बुझै छथिन। शादी सबमे अहाँके ऑर्डरो लै छथिन, तऽ अहाँ सब यदि भाईजीके देबऽ चाहै छियनि, पार्टीमे अहाँके कतहु अइ तऽ अहाँ देबऽ चाहै छियनि ऑर्डर, तऽ भाईजीके ई नंबर पर सम्पर्क करी तऽ अहाँके तुरंत भऽ जायत बुकिंग। अपन बुकिंग करा लिअ। हमारा ठेला फेमस कर देंगे। चलू, अहाँके 8 बाजि गेल छै, तऽ आब कतहु कतहु दोकान सब, बहुत दोकान बन्दे छै। तऽ आब बस के ई ब्लॉग मे एतबे देखा सकै छी। आओरो देखै छियै कतहु यदि खुजल रहै छै तऽ। इनकर जे छै मार्केट मे 3-4 टा ठेला कम से कम घूमै छै अंधराठाढ़ी मे। हमसब कनि बाजार पर लेट एलहुँ तऽ अहाँ सबके पूरा देख नहि देखा पेलहुँ, लेकिन अहाँ सब ई वीडियो के बढ़िआँ से प्यार दियौ तऽ दोसर एकर नेक्स्ट पार्ट अहाँके जल्दिए आनब। एहिके लेल बस एतबे। फेर मिलै छै अगला वीडियो। वीडियो को लाइक कर दियौ, चैनल के सब्सक्राइब करू आ फेसबुक पेज पर देख रहल छी, पेज के फॉलो करना नहि बिसरबै। आ अहाँ सब वीडियो के शेयर नहि करै छियै, शेयर कऽ दियौ कम से कम। धन्यवाद।